आर अपने सब गोटा देख रहल छी मिथिला माइक। हमर नाम अछि गौरव मिश्रा। एखन हम अहाँ सबके बताबऽ जा रहल छी जे बिहार में और लगभग उत्तर भारत में कड़ाके के ठंड पड़ि रहल अछि और देखबै हवा के जे तेज रफ्तार अछि ओ पूरा बिहार में और भारत में, खासकर उत्तर भारत में एखन लगातार हवा जे छै छै बहुत ठंडा पड़ि रहल अछि आ पूरा गरीब। ठंडा केहन छै? ठंडा बहुत छै। तगड़ा छै ने? हँ, तगड़ा छै। तऽ सरकार द्वारा कुछ भेलै व्यवस्था की? कोनो व्यवस्था नहि छै। किछो नहि? कुछ नहि, पब्लिक मरि रहल छै। कतौ कतौ से गाछ काट के लबै छी, जरबै छी। सरकार हमरा तऽ ठंडा केहन लागि रहल है? मतलब अधिकतर छै कि सिर्फ हवा? ठंडा, ठंडा बढ़ले जा रहल छै। ठंडा के हाँ, कमे नहि छै। देखियौ, ठंडा एखन लगातार बढ़ि रहल छै और 17 18 से जे चालू भेल ठंडा, एखन आइ भऽ गेल। की लागि रहल छै ठंडा मे? केहन छै मौसम? बहुत मौसम खराब है सर। हाँ, तऽ सरकार द्वारा, विधायक द्वारा कुछ भेलैया कि नहि? लकड़ी उकड़ी जा रहे है लोग, आप गरीब। अपने से लग, अपने अहीं अपने ने है? हाँ, अपने है। अपने गर्मी आबि जेतै। केहन छै ठंडा? ठंडा तऽ काफी लागि रहल है। आबै से बेसी ठंडा की हेतै? देखियौ, गरीब सब अपन लकड़ी काटि काटि के लाबै छथि और आगि यहाँ मे ओला जरा रहल छथि। तऽ अहाँ सबके बता दी जे बिहार मे आ लगभग उत्तर बिहार मे लगातार ठंडा बढ़ि रहल अछि और मौसम सेहो करवट भयंकर तरीका से लऽ लऽ कऽ लगभग 1 जनवरी तक लागि रहल अछि जे जायत ई मौसम पूरा।